जाइ छियै पप्पा कहलकै खेतमे खाद छिटै लए, कोन खेत छै नहि खेत छै खेतो ने देखने छियै। जाइ छियै छीट देबै तऽ देखने हेबै खेत। जाइ छियै देखलो छियै इएह खेत हेतै, लगै छै इएह खेत छियै। चलबै आड़ि पर धसि जाइ छियै। हँ लगै छै आबि गेलियै खेत, अपन खेत। चल आब धसै छै अपना खेतमे, आब खाद छिटबै। पापा कहलकै खाद छीट दै लए। जाइ छियै इएह खेत छियै, इएह खेत छियै की खेत छियै मालूमो नहि छै। चल इएह खेत। बेसिक नहि धानमे तऽ बहुत पानि भए गेल छै। धान सब लगै पाकि गेलै छै। छौड़ा खाद छिटै लए भेजलियै रौ, अखन तक पता नहि छै रौ कोने छिटलकै नहि छिटलकै पता नहि छै। छौड़ाके आ कोने छिटलकै नहि छिटलकै पता नहि छै। देखली बारे मर चाचा कतऽ जाइ छियै? भेजलियै छोड़ा खाद छिटै लए, छिटलकै कि नहि छिटलकै कोनो पता नहि छै। खाद छिटै लए भेजलियै तू तऽ अपना खेतमे छिटिए देने हेतै ने, तऽ अहाँ की करै लए जाइ छियै? जेबै तब ने अपना खेतमे छिटलकै, कतऽ छिटलकै से देखबै तब ने। तऽ ओकरा पैसे पहिले जिंको छोड़ि देलकै, देखी ने काल लगल छै मूल के। हँ तऽ जाके देखियौ अपना खेतमे छिटलक कि नहि छिटलक। जिंक दैये टा देबै, अहाँके धान खराब भेल जाइए, पूरा लाल भए गेल छै। दूध स्प्रेयो करलियै तैयो धान नहि ठीक भेलै। ओ तऽ खराब भेले जाइए, हमहूँ एलो रह तऽ देखलो रह। आब कोने छिटलकै नहि छिटलकै। चल तऽ तहूँ चल तऽ देखै छियै ओकरा। चलू जाइ छियै देखै छियै की केना खेत छै। खेतमे तऽ छौड़ाके नहि देखै छियै। अयौ अहाँ खेत तऽ इएह छी ने यौ? हयौ तब जुलुम कयल के बौ रे, ओ तऽ दोसरमे देखै छियै छौड़ाके छिटै छै। अहाँ एहिसँ पहिले कहियो नहि देखने रहियै खेत की? अरे ओ तऽ बाहर गेल रहै रे, आब ओकरा बिसरि गेलै, कनक भेलै से थाह नहि छै रौ। आरो तऽ हे रौ अपन खेत नहि छियै ओ रे। अरे बीस किलो खाद देलियै, सब खाद के जुलुम। खेत में खाद छिटऽ नहि जेबै तऽ हमरा जबरदस्ती भेज देबै। हमरा काम रहै खेत में खाद छिटै लए। गलती तऽ अहूँ केलियै ने, जब बुझलियै बौआ बाहर से एलै तऽ अहाँके खेत तऽ नहि। अरे हमरा कोनो काम भए गेलै बहुत, ताहि खातिर हम कहलियै आब बारम्बार आबै। पता छै धान नमहर भेलै, एकरा पता छै कि नहि कोन धान जगह। भाईजी हम अपना बाबू कहलियै नहि जेबै खेतमे खाद छिटऽ, हम पढ़ै लिखै छियै, हम नहि खेत देखने छियै। जबरदस्ती हमरा खेत भेज देलकै खाद छिटै लए। अरे बौआ ककरो पुछियो नहि लेतियै, पुछियो नहि लेतियै। हम रहै कहाँ कोइयो, हम तखन अहाँके संगे संग एलहुँ एलहुँ ने। फेर ओहिठिना आदमी छै ने, देखियौ तऽ आदमी सब कते जा रहल छै, दादी ककरो पूछि लेतियै हमर खेत बाहर से एलै, पुछबो करतियै लाज होइ छै पूछै। बाप जुलुम कए देलकै गो, जुलुम कए देलकै, बड़का जुलुम कए देलकै गो। हम तऽ कहलियै बौआ अहाँ अपन खेत सब खाद 20 किलो खाद के बर्बाद कए देलकै गो। बाप जुलुम कए देलकै गो। जिंको भाग तऽ जिंको से बोइ देलकै, नहि तऽ जिंको चलि जाइत रहै। चल चल बा जुलुम भए जेतै, छीट देला जे भेलै से भए गेलै, आब तऽ नुकसान भए गेलै गो। बाप जुलुम। हम तऽ कहलियै पप्पा के हम नहि जेबै खाद छिटै, हमरा जबरदस्ती भेज देलकै खाद छिटै लए। आब ई खाद ओहि खेत वाला हम तऽ छीट देलियै खाद, आब सब खेत जानि के आब ओहो छौड़ा के देखलियै काल्हि छिटैत रहै, आब छीट लगै काका गो। एगो बाप तोरे में बखा छीट देलकै रौ। काल्हि खेत हम छीट के गेले रहियै गो बाबू, तोरे में छीट देलकै। अपन हमर खेत ओहिने पड़ल छै या पछाड़ी में, तोरे में छीट देलको ग। एगो कते तऽ छीट देलकै बाबू। आब की करबै गो, हमर खेत के चढ़ा देलकै धान के गो। अरे खेत नहि देखने रही? हम नहि देखने रही खेत, हमर पप्पा जबरदस्ती भेज देलकै जो बौआ खेत में खाद छिटियो। हम खाद खेत देखने रही, हम ई धान नहि लेबै आब, हम तोरे खेत के धान लेबै। कते नहि रे बौआ दिअ पड़तौ सही में खाद, धान के कुछो नहि हेतै तोरा, धान तऽ हेबे करतै। तो उनटे कोन पर नहि नहि खाद के नाम दिए, खाद के नाम दिए पड़तौ। गज नहि करब बुझलौ हो भैया, हो केना बात करे। अरे धान नुकसान हेतै तब ने, धान के कुछो नहि हेतै। हमर धान मुंह पर से जरऽ लगलै देखै छी। देखी एकरो कहनाइ ठीके छै, ई जे 20 किलो खाद मारलकै अपना खेत में तऽ ओ तऽ चाही एकरा कुछो कुछो चाही। हमर धान जरऽ लगलै, धान खराब हेतौ तोहर तब ने, खराब हेतौ ने तब जात तोहर जाना। बड़का बड़का आदमी के नुकसान भए जाइ छै, भूल भए जाइ छै। आब करबै की, कहलियै चल तब हम मार के गेले रहियै गो। धान के कुछो नहि हेतै, तू हमरा 20 किलो खाद के दाम दए दे। आब की करबै ओकरा हमे? से सब सटका लगा देबै। से सब काका नहीं चलतो, नहीं, हमर नहीं, धान वो बात- बचतो नहीं, तबे हम देबो, न तऽ नहीं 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 देबो। वो बात चले वाला नहीं, जो खाद के दाम लगतो बौआ, आब तकरा बुते गलती भए गेलै, आब ओकरा करबै तऽ अहाँके करबै की? भाईजी 20 किलो धान के रुपैआ लगत। हमर धान बचतो बुआ तबे हम धान टका अहाँके देबो, न बचि तऽ जायत, नहीं देबो। टेंशन नहि, धान अहाँके बचि जायत। धान बचतो तऽ हाँ चल जे हेतौ तऽ फरिया लिअ। मान ले बौआ की कहबै, मारबै पीटबै, खाद के दाम लगतौ ने, जुलुम भए जेतै, बाप रे बाप, 20 जे किलो दू खाद हम तीन नहि आदमी देने कहतै रहियै। सेहा ने जुलुम हेतै, भए जेतै, आब 20 तऽ किलो 10 खाद गोरा देने के रहियै। बीच मे रहै छियै तऽ मानऽ नहीं नहीं पड़तै पंचायती बाप कर जे काम होय ना तऽ पंचायती कर देले पंचायती बैठबऽ पड़तै ने। हां नहीं मानबी तब तब तऽ दूटा लोग हमरा बैठबैये पड़तै। देखो भैया नहि जेबै खेत, तोरा जबरदस्ती भेजलक की तोरा जबरदस्ती ने बौआ, तऽ काम तऽ सब ने करऽ पड़तौ। आ भैया नहि छिटना रहतै काका तब ना, आ उ हम काल्हि खाद छिट के गेबे करली। कहते आब गेलियै पहिले भैया? आब छोरा कनन करतै, आब बैठबऽ भाई, पड़तौ अपना चारि बाबू पाँच कहने आदमी रहे के। खेत तेत हम नहि देखने छियै। अच्छा चलो से, मतलब जे 10 आदमी कहतै मान लेबै। अरे बौआ तोरा नहीं, दियैये बाबा, पड़तौ, 10 आदमी की कहतै नहि देला, मान ले तोरा खाद के दाम तऽ दियैये पड़तौ बौआ, हम काम भैया करे तऽ चारि हाँ, पाँच देखै आदमी छियै ने बैठल तऽ छै, ओहो सब बिहारमे मुखिया आओर जेकरे आर से बात बिहारमे करू। दिन प्रतिदिन आदमी सब सोरा भए रहल छै, देखै छियै। कनन करऽ पड़तौ गप मतलब। कथी ओ भेलै भाई? भैया जे छै ना रो काका बौआ रो, ओइ खाद छीट देलकै ओहि छौड़ा के खेत मे रो, अपन खेत छोड़ि के ओकरा मे छीट देलकै 20 किलो खाद। कह तोरोड़ के आब कत की तस्बिया हेतै, कनि तोरोड़ के कह। हम काल्हि खाद छिट के गेले रहियै भैया। ई हमरा खेत मे खाद छीट छिट एकरा देलकै। खेत मे हमर बाबा भेज देलकै, खाद छिटै लए खेत मे। हम खेत नहि देखने रहियै, हमरा जबरदस्ती खाद छिटै लए भेज देलकै। हम काल्हि खाद छिट के गेले रहियै कह। आ मिस्टेक से एकरे खेत मे खाद अरे छिटा बौआ गेलै। कुछो नहि हेतौ, धान नमहर भए गेलै, धान के कुछो नहि हेतौ। अच्छा से कोनो बात नहि, नहि हेतै तऽ नहि हेतै ना, भए जेतै तऽ ओकर तऽ दियैये पड़तै तोरा। सब ना गार्जियने जेतै, धिया पुता की करतै? धियो बात पुतो के सहिए अंदाज छै। रहना चाही ना, कोनो तऽ आइए तऽ गाम मे नहि एलै। अभी हमरो आरके बाबू नहि आबै छै, हमरे आरके खेती के भार उठे। हम काल्हि खाद छिट के गेले रहियै। तऽ बोलू केना की देखियौ अहाँ सबके मैटर छै, एहिमे 20 किलो खाद एकरामे छीट देलकै। हम आब काल्हि गलती छीट से के गलती गेले से छीट देलकै, हँ गलती से छीट देलकै तऽ अहाँ की करै लए चाहै छियै? एकरा पैसा देबै कि नहि देबै? हगो बाबू, हम काल्हि खाद छिट के गेले रहियै हेयौ, खेत मे, हम नहि देखियौ, छिटने रहियै तऽ ना। हेयौ, एकटा बात कहियौ तऽ अहाँ सब, जब जे छै धान मे जे छै खाद देतै तऽ ओ खराब करै छै? नहि, खराबी तऽ नहि करै आब छै। नहि खराब कहियौ तऽ। दू किलो आब धान खाद नमहर भए गेल छै, डालि देतै, खाद धान धान फूटे वाला भए गेलै। धान बढ़िया के पैदा बात करतै। बात ओकरो कहबाक सहिए छै कि ओ काल्हि छीट के गेबे केलै, हे रो तऽ ओकरा दोबारा पैसा तऽ लागि जाइ छै, तऽ ओ की करतै आब ओहे से? हम अरे गरीब बौआ, आदमी धान कतऽ खराब बोरे नहि हेतै, टका धान नमहर लाबबै? भए गेलै, धान आब खराब नहि हेतै। धान खराब हेतै तऽ मिला पैसा जुला के रिटर्न कए कए दियौ देबै तऽ हमरा। की करतै? धान खराब नहि हेतै आब। तऽ कहू तऽ धान खराब हैत तकर हरजाना देबै ने? हँ, तकर बाद हँ, तकर बाद तकर पैसा बाद रिटर्न कए देबै। हमर धान खराब नहि हेतै तऽ हम दए देबै। चलो आब बोलू नहि, ओकर की करल दिअ जाय। पड़तौ बाबू, नहि तऽ आब जुलुम धान के आदमी खराब भए कहत। जेतै। ए बात ई लम्बा चौड़ा भए अहाँ जाइ सबके छै। रिस्क लिअ पड़त। सुनू यौ जी, सुनियौ, ई तऽ अखन नगद पैसा दए कऽ नहि आनलकै, ई सब तऽ आनलकै खाद नगद पैसा दए कऽ, तऽ दिक्कत तऽ हेतै। तहन एकरा से कुछो दिया दियौ ओकरा सबके। देखियौ बुआ, ओहो गरीब लम्बा दुखिया चौड़ा आदमी गम छै। मारै छै, ओ कहै छै हम पैसा बुझलियै? देबो हमरा नहि। तऽ 10 किलो खाद के धान हरजाना नहि मंगा दए दियौ, 10 किलो के, 10 किलो। हेलो भैया देबै। जी, आरो हमर बाबू, पैसा दोसरे छै। खेत मे बहुत खाद छीट के सरपंच जी चलि देखियौ गेलै, तऽ सरपंच जी दोसरे खेत मे बहुत खाद अथी छीट करि के रहल चलि छै। एलै। दोसर खेत में खाद छीट देलकै? छीट देलकै अपन ई तऽ आइरे बड़ा मे जुलुम छै, के बात छै। आइरे मे रहे कह जाइत रहे, 6 महीना से बाहर गेलै, तही मे खेते भुला गेलै। उ तऽ हेबे करैत रहै छै, एखन धान नमहर भए जाइ तऽ खेत अपनो भुला जाइ छै। एक दिना तऽ हम अपने भुला गेलियै अतेक खेत। लोग छै, बाद मे ओकरा नहि रहै छै फल, हमर खेत कोन छियै, एगो देखा दे। हमरो कोइ नहि आरके बचा- साल साल 10 भरि मिनट आबै मे छै तऽ जियै भुलबे लए नहि करै जियै। छियै। सवेरे एलै कोइ नहि रहै, बाद मे आब तऽ अथी कनि गलती भेलै की फसै से? छै। छीट देलकै ओकरे खेत मे। 20 किलो खाद रहै, 10 किलो खाद के तऽ हम छोड़ि दै छियै, 10 किलो के हमरा हरजाना मंगा दिअ। जब ओकर फसल भए जेतै काल्हि हम तब छीट के पूरा गेले रहियै अगर खेत मे। फसल नहि जरतै ने, एकरा मे जे खाद छिटलकै ओहि खाद के रुपैआ दए देतै। हँ, बस। अगर जे खाद फसल जलि गेलै तऽ ई रुपैआ दए देतै, जे खाद छिटलकै से रुपैआ दए हँ, देतै। हँ। भेलै ने अरे बात? धान के कुछो नहि हेतै, तऽ धान के एना कुछो बात नहि से हेतै। तऽ नहि काका, ओते धान कुछो नहि हेतै धान के। अखनी तऽ बात पानि सुन, तऽ हम धान कहै मे छी। किछो हेबे नहि हमर तऽ करतै। नहि कहै छौ नहि देबौ, अगर हमर धान नहि हम कहलियन 10 किलो कहलकौ ने, 10 10 किलो किलो 10 10 किलो किलो दए दही। देखियौ काका, तऽ अखनी तऽ करबै हमरा कि 20 धान किलो बर्बाद कए गलती देलकै सही ई फसै छै, एना बात नहि, भगवान गलती हमहूँ बताबै भए छै, सकै अगर छै। 10 मन तऽ हइ चकरा हुरैट के कनेटा भए गेलै, कनेटा छै बरे। रे बा, कनेटा छै, कनेटा छै, कनेटा छै। छोट मोट रहतै तऽ कहतै चल बच्चा के देलकै खाद छीट देलकै। गलती भए गेलै तऽ की करतै? हँ, कनेटा छै। सुनू सुनू सुनू, अहूँ तऽ इएह समाज के लोक छियै ने? देखी काका, हम कहै छौ इएह हाँ, तऽ समाज 10 के हमहूँ अगर छियै। फसल पाँच, नहि दस इम्हरे फसल की उम्हरे। नुकसान नहि हेतै ओकरा, बुझली? तऽ तोरा दिअ पड़तौ 10 किलो के दाम, बुझली? अगर जे हाँ, नुकसान जुलुम भए कए गेलै देलकै बाबू, जुलुम कए जे देलकै। तोरा 20 किलो के दाम आओर 10 देतौ। किलो के नहि, 10 किलो के तत्काल के लेल मांगै छियै, अगर से फसल सही देखो भए गेलै तऽ अखनी पूरा बाद में बीसो किलो पैसा के दाम लागे दिअ पड़तौ। छियै। दिअ पड़तै। फसल जे सही भए गेलै अगर ओ से अथी उपजा दूना देलकै तऽ तोरा दिअ पड़तौ 20 किलो के दाम। एगो हम पैसा लागे छियै। पर अखन तोरा से कहाँ मांगै छौ तोहर हाँ, फसल घर भए पर हम गेल दए तोरा। देबै। घरे मे जाके हम ले लेबो, घर पर हमरा दए दिअ। खाली टाइम दे कखन एबो। हम तऽ 10 के बाद मान लेलियै हम पैसा दए देबै हम सब जेबो नहि पैसा। करबै, यहाँ छौड़ा जेतो जे हाँ, छिटलकै एके से दए देबै, हम पैसा दए देबै। हाँ, बाबू दए दिअ, दए दिअ, बाबू। दए देबै हम, भेज दिअ। और खाद वाला के 20 टका उधारे रहि गेल छै। अरे तऽ ओतने खाद घोड़ा ए, ओ करे लागल। एक किलो छै। तहन लए हम नहि लेबै। भेलै धिया पुताके आबै छै दिल्ली पंजाबसँ खाद ताद छिटै लए भेजै छियै तऽ अपना सब संगे जइयौ, खेत जाके देखा दियौ, नहि तऽ बर्बाद करत। हेबे लए गेलै दोसरमे तेसरमे छीट देलकै अपना छोड़ि कऽ। नहि सङ्ग नहि करियौ, अपना ओकरा संगे चलियौ, अपन देखा दियौ खेत, अपन खाद छिटतै। हँ, एते अगर ई बात अहाँ कहलियै तऽ ठीके भए रहल छै, गाम सबमे ई घटना घटि रहल छै। अगर अहाँ सब नया नया वीडियो देखै लए चाहै छियै तऽ हमर मैथिली सुर म्यूजिक चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू और शेयर भी करू, बेल आइकन के घंटी दबाना नहि भूलू। बहुत बहुत मस्त मस्त वीडियो आबि रहल छै भैया। सब्सक्राइब तऽ जरूर कर देब, किया तऽ हमरा अगला वीडियो के इंतजार रहते। ठीक, अहाँके पास जखनी अहाँ सब्सक्राइब करबै तऽ हमर वीडियो अहाँके जल्दी पास पहुँच जायत। हाँ। चलू।